हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद आ स्वागत। हमरा मालूम अइ कि परमेश्वर ई चाहैत छथिन कि मनुख जाति पवित्र जीवन जियैक। एहि बातक लऽ कऽ पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम एहि बातक बखान भेटैए। लिखल गेल अइ कि जतेक संत सब भेलखिन, सब संत सब पवित्र जिंदगी जीबाक लेल मनुख जातिके सनेश देलखिन आ हुनकासँ आग्रह केलखिन कि अहाँ पवित्र जिंदगी जियैत रहू। मुदा एहिके बावजूद भी बहुत लोक एहन छथि जे एहि बातके अनसुनी कऽ दैत छथि, तकरा ऊपर ध्यान नहि दैत छथि। हुनका लागैत छनि कि हम जे किछु कऽ रहल छी वएह नीक अछि आ जे किछु करब वएह नीक होयत, किएक तऽ हम अपन जिनगीके स्वयं मालिक थिकहुँ हेँ। दोसर केओ कोना हमरा जिनगीके ऊपर आक्रमण कऽ सकैत छथि, हमरा ऊपर नियंत्रण कऽ सकैत छथि, हम तऽ स्वयंमे सब किछु छी। मुदा संत पतरस एहि बातके बतबैत छथिन आ ओ लिखैत छथिन कि हमरा सब गोटेके बहुत पवित्र जिंदगी जीवाके आवश्यकता अछि। प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातके कहलखिन कि मनुखके पवित्र जिंदगी जीवाक चाही आ एहि बातक शिक्षा ओ अपन समस्त शिष्य सबके सेहो देलखिन। पत्रसके पत्री अर्थात पहिल पत्रसके पत्री तकर 1 अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 16 पदमे जहन हम अध्ययन करैत छी तऽ हम देखैत छी कि परमेश्वर पिता चाहैत छथि कि हमरा सबके जिंदगीमे पवित्रता रहैक, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि बिनु पवित्रताके हम परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। जब तक अहाँ पवित्रताके जिंदगी नहि बितायब, परमेश्वरके अहाँ प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ, हुनका खुश नहि कऽ सकलहुँ हेँ, परमेश्वरक अपन मीत नहि बना सकलहुँ हेँ। परमेश्वर पिता स्वयं पूत बनि कऽ एहि धरती पर एलखिन, जाहिसँ हुनका हमरा सब गोटे अपन मीत बना सकी। मुदा ताहि लऽ कऽ ओ एकटा बातक सेहो कहलखिन कि अहाँके पवित्र जिंदगी जियऽ पड़त। जँ अहाँ पवित्रताके जिंदगी नहि जियब तऽ हम कोना कऽ अहाँके संगमे रहब, हम कोना कऽ अहाँके मीत बनब। परमेश्वर पिता चाहैत छथि कि अहाँ पवित्र जिंदगी जीउ, किएक तऽ परमेश्वरके पोथी पवित्र पोथी बाइबिल एहि बातक शिक्षा दैत अछि। हम देखने छी, जँ अहाँ पवित्र पोथीके अध्ययन करबै तऽ पायब कि बहुत संत सब छलाह जे बहुत दुख उठा कऽ, अर्थात हुनका खायके तकलीफ भेलनि, रहैके तकलीफ भेलनि, नुंगा कपड़ाके तकलीफ भेलनि, मुदा एकर बादो अपन पवित्रताके नहि बिसारलखिन, ओ अपन पवित्रताके नहि छोड़लखिन, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि एहि धरती परक जिंदगी तऽ एक दिन समाप्त भऽ जायत आ बहुत जल्दी समाप्त भऽ जायत, मुदा एकरा बाद जे नमहर जिंदगी शुरू हुअवला अइ, ओहि नमहर जिंदगीमे हमरा सब कतऽ रहब? जँ हमरा सब पवित्रताके साथ अपन एहि जिंदगीके नहि बितायब तऽ परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पायब। एहि बातक लऽ कऽ संत पौलुस बाजै छथिन कि अहाँके पवित्र जिंदगी जीवाके आवश्यकता अछि। तैँ संत पौलुस कहै छथिन कि नहि तऽ मृत्यु आ नहि तऽ संसारक एहन कोनो बात हमरा मसीहके प्रेमसँ फरक कऽ सकैए, हम हुनकासँ फरक नहि होइब। ताहि दुआरे पतरस एहि बातक अपन अध्ययनमे बाजै छथिन कि अहाँके बा हमरा पवित्र जिंदगी जीबाक चाही। जँ अहाँ पवित्र जिंदगी नहि जीबैक तऽ कोना के एहि बातके बुझबैक आ कोना के एहि बातके समझबैक। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ पवित्र जिंदगी जीउ आ हुनका संगे चलैत रहू। आब दूटा बातक ऊपर कने ख्याल राखब। पहिल बात, अहाँक देही पवित्र आत्माके मंदिर अछि, तऽ सबसँ पहिने अपन देहीके शुद्धता पर ध्यान दियौ। अपन देहीके शुद्ध राखू। अहाँके मुखसँ, अहाँके हाथ पैरसँ, अहाँके काजसँ केकरो तकलीफ नहि हुए, कोनो अपवित्र काज अहाँसँ नहि भऽ जाय। पहिल बात। दोसर बात, अपन आत्मिक जीवनमे भी अहाँ पवित्र बनल रहू, तहने अहाँ परमेश्वरके पवित्र वचनके बुझि पायब आ तकरा अनुसार अपन जिनगीके आगाँ लऽ जायब। आ नहि जँ ई बात अहाँ नहि करब तऽ अहाँ आगाँ नीकसँ नहि लऽ जा सकलहुँ हेँ। पवित्रता एकरे कहल जाइत अछि। एकटा आओर बात बाजि दै छी जे पवित्र पोथीमे अछि। यूहन्ना कहैत छथिन कि हमरा मालूम अइ कि अहाँ के थिकहुँ हेँ, ताहि दुआरे हे प्रभु हमरा सङ्गमे बनल रहू। एहि तरह अहूँ बाजि सकलहुँ हेँ कि हे प्रभु, अहाँक पोथीके अनुसार, अहाँक वचनक अनुसार अहाँ के थिकहुँ हम बुझि गेलहुँ हेँ, हमरा समझमे आबि गेल अइ, आब हम अहीँक सङ्गमे रहब, आर कतहु नहि जायब। इएह थिक पवित्रताके असली जिनगी, एहिमे अपन जिनगीके बिताबैत रहू। प्रभु चाहैत छथि कि अहाँ पवित्र आ पवित्र बनल रहू, जाहिसँ परमेश्वरक सान्निध्य यीशु मसीहके द्वारा अहाँके जिनगीमे सदिखन रहैक आ सदिखन आबैत रहैक।